हरे कृष्णा। आइ अहाँ सबके एक कथा सुनाबऽ जा रहल छी। एकटा गधा रहै। ओ गधा जब अपना मालिक के सामान लेके एक गांव से दूसरा गांव बाजार के तरफ जात रहे तऽ हरेक गांव में ओकरा कोनो फूल चढ़बै तऽ कोनो प्रणाम करै। तऽ गधा सोचै कि अरे हमर डिमांड मार्केट में कब से वैल्यू बढ़ गेल। तऽ ओ खूब अपने आपके गर्वान्वित महसूस करे लगलै, अहंकार आवे लगलै। तो जब धीरे धीरे अपना मालिक के पास पहुँचलै तऽ जे सामान रहे गधा के ऊपर से उतार लेलकै और फिर वही रास्ता से फिरता आवे लगलै। तो जोन जोन गांव में फूल चढ़ैले रहे, प्रणाम कैले रहे, उहे लोग के आगे गधा जाके अपेक्षा करे लगलै कि फिर फूल चढ़ाए, फिर मान करत। तो जब पूरा गर्वान्वित पूरा अहम के साथ जब गेलै तो सब सोचे लगलै ई गधा कि की भे गेलै, ई कैला इतना गर्व के साथ आ रहल है, आई गुमान से पूरा छाती तानले आ रहल है। तब गधा सोचलै, तब लोग सब ओकरा तऽ पत्थर मारे लगलै, तऽ कोनो धिक्कारे लगलै, हट हट यहाँ कथी करे अयले रे। तो गधा के भगा देलकै। तऽ गधा सोचलै अरे एने से गेली तऽ उहे लोग सब हमरा प्रणाम करैत रहलै, फूल चढ़बैत रहलै, आ फेर की भऽ गेलै ई सबके। तऽ वास्तवमे की भेल रहै कि ओकरा ऊपर जे गधा के ऊपर सामान रहै से भगवान श्री कृष्ण के मूर्ति रहै। तऽ सब लोग प्रणाम करै, सब लोग फूल चढ़ै। तऽ गधा सोचै कि हमरे प्रणाम करै। अहंकार विमूढ़ आत्मा करता हमिति मनते। संसार में आदमी अहंकार में चूर रहे कि हमरे कारण इतना हम धन जमा कैली, हम इतना कमैली, हम मेहनत कैली, डॉक्टर बनली, इंजीनियर बनली, वो क्रेडिट अपने लेवे लगे हैं और खूब दुख भोगे। तो जब दुख हवे तो भगवान के स्मरण करे है, जब सुख हवे है तो हम अपने कैली है। तो ई सबसे बड़ा दुर्भाग्य है हमने सबके। जितना भी इस संसार में कोनो अगर बड़का आदमी बड़का पोजीशन में जाइए तो भगवान कहै छथुन ददामी बुद्धि योगम तम, भगवान बुद्धि जे दै छथुन उनकरा। तो अपने कैला से कुछ नहीं होए वाला है। मेहनत करे के, कर्म तो करे के, पर देवे वाला तो भगवाने छथुन। तो यही के लेल उनकरा कृतज्ञता होवे के चाही, जितना भी क्रेडिट भगवान के देवे के चाही, तब हमनी सब जीवन में वास्तविक सुख के अनुभव कर सकै छी। हरे कृष्ण।